बिहारमे लॉकडाउनके लऽ मामला साफ भऽ गेल अछि। सरकार 6 सितंबर धरि लॉकडाउन जारी रखबाक फैसला लेलक अछि। कोरोनाक बढ़ैत मामलाके देखैत ई फैसला आइ अर्थात सोम दिन गृह विभागके बैसारमे बिहार सरकार लेलक अछि। फलतः राज्यमे कोनो नव छूट नहि देल गेल अछि। गृह विभाग आदेश जारी केलक अछि जे कोरोनाक रोकथाम लेल 30 जुलाई के जारी भेल आदेश एखनहुँ प्रभावी रहत। चलू अपने लोकनिके जनतब कराबी जे 17 अगस्तसँ 6 सितंबर धरि की की खुलल रहत आ की बंद। किछु शर्तक संग दोकान आ बाजार खोलल जायत, जकरा लेल समय भोर 6 बजेसँ साँझ 6 बजे धरि निर्धारित अछि। शॉपिंग मॉल, धर्मस्थल आ शैक्षणिक संस्थान एखनहुँ बंद रखबाक आदेश अछि। रेस्टोरेंटमे सेहो मात्र होम डिलीवरी सुविधा रहत। बस सन पब्लिक ट्रांसपोर्ट सेवा पर रोक जारी रहत। टैक्सी आ ऑटो रिक्शा चलि सकैए। पार्क आ जिम सेहो बंद रहत तऽ रात्रि कर्फ्यू जारी रखबाक नियार अछि।